सुनि लेतै तऽ कथी कहतौ तोरा जे आदमी खोजऽ चलि आयल पतो नहि लगतौ एना। नहीं बोलबी हम नहीं करबे। है ये घर चुइयो आवाज नहीं निकाल, लोग चुइयो आवाज सुन के पता लगा लेतो कि के बजे। होते होते हम नहीं करबे, मुँह बंद करै छियौ। हे इहे घर है बुझला, एहि घर में ओकर भौजाई मात्रे रही, हमरा जाय दा तो चुपे चापे रहैया। होते आ, त हम घुम घुम जाबो जे कह दै छियौ, चुपे चापे रह एकदम से चुप साइलेंट। होते अच्छा ला साइड में रहिया। पकड़ा से खाना बिना साइए के हम रहब 6 महीना, लेकिन अपना साथ में नहीं राखब, अपन कमा के खटा के खाएब, बर्तन चौका करके खाएब, लेकिन एहन साई के हम जेल में राखब। माथा दुखा दे रहब बाबा। टोकनपुर वाली है, ए टोकनपुर वाली भाभी है, ए घर में नहीं छी भाभी, हम डमरू। हाँ हाँ अइली अइली। प्रणाम प्रणाम भाभी प्रणाम। के अपने के भेली नहीं चिन्हली हम? ए, हम डमरू सोना के साथी, क्लास फ्रेंड। क्लास फ्रेंड? सोना तो नहीं पढ़े लिखे है। अभी नहीं पढ़े, हमरा जरे पढ़े चले पहिने। हमरा नहीं चिन्हलियै? ए नहीं चिन्हत होबै, हमर गाल ताल मोटा गेलै ने, पहिने से ज्यादा मोटा गेल छियै। हाँ पहिने से तो मोटा गेल छी, पहिने लटल छलियै कनी। हाँ कहाँ कहाँ है सोना? सोना हाँ घर में है। बजबियौ ने क्यों ने, अहाँके फ्रेंड आयल हा। यौ ओकरा हम नहीं बजबै छी बुझलियै, ओकरा हमरा ने टीसा टीसी भऽ गेल ही के। ए नहीं बजबै छियै कैला से? जहिया से घर वाला रहे ने तहिया से घर वाला ओकरा अपन भऽ गेलै, हमसब आन बिरान भऽ गेली आब ओकर। घर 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 वाला? हाँ घर वाला आयल है तऽ घर वाला धक्का आब रहै ही के। ए, बियाह शादी भऽ गेलै से? हाँ बियाह भऽ गेलै, अहाँके नहीं कहलक बियाह भेल तऽ? कहाँ कोनो जानकारी हमरा है, अहाँ मजाक करै छी भाभी। लेकिन मजाक कथी करब अहाँके, है ओहि रूम में दुनू कोई। वही रूम में है? हाँ वही रूम में है। होते भौजी होते है, अब आयल छी तऽ भेंट कऽ लै छी। होती होती जाओ अहाँ भेंट कऽ लू, हम जाइ छी कनिका बाहर, हमरा काम होबो, लू जाओ भेंट कऽ लू। होते भौजी होते जाओ। यार घर लागल है, ओना नहीं होते, कुछ प्लानिंग करऽ पड़तै। हमरा बुझाइया जे अर्जुन में है एहिमे। की होइए साहेब बतासन काहे? हे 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 अइला नहीं बैठू ओनी, जाओ बैठू जाओ ओनी। ए जाओ ना तू हार पैसा नहीं जाबे अइला सा बतासन का जरा टाइम बर्बाद करू हम तो पागल कहीं के, जाओ अइला सा पागल। के छरे मौगी कहे भागी ये बुझाइयो हमरा जे पिटने छल गदगदा के से मौगी बुझाइयो ये हमरा घर पर आई घर में बाबे कहिया गेल हल्ला करला नहीं कहने है, नहीं हल्ला करबे। हे भगवान हे भगवान हमरा घर वाला हमरा हमरा हाथ लगा दा, 10 किलो लड़ू चढ़ब हे भगवान तोरा, केहनो विधि हमर घर वाला हाथ लागि जाए तोरा हम आराधना करबो मंदिर में जाके। कर सुई गेल हमर। रबै अइया कथी करै छ भैया? आय के हौ रे? ये हमर सोना घर वाली। उ तोहर घर वाली नहीं हो, उ हमर प्रेमिका है प्रेमिका। हे जे है से है, जब बदला त मारबै एके फाइट त मुँहे का लाल कऽ देबो। हैं पूछी तो ओकरा से 1.5 लाख रुपया लेने कि नहीं लेने आओ? 1.5 लाख? हाँ सोना अहाँ एकर 1.5 लाख रुपया लेने छियै? झूठ बजै हम नहीं चिन्है छियै एकरा। बेवफा तोरे चलते, बेवफा तोरे चलते प्यार में बदनाम हो गई नी। रे रे में बदनाम हो गई। गीतिया के हमरा घर वाला के पकड़े कि भैया गीत सुनबै है। यो ई कैला आइल हियै जेकरा निकालू तऽ घर से बे मतलब के आइल तू टका फक रही के। सोना आ एकरा नजर केना चलि एलियै? ई सार सब दिना के हमर दुश्मन रहिए गेलै। केला मारी छोकरा यै? ए देखा भैया इज्जत करै छियै तऽ तहूँ इज्जत कर, एते सार सार जे कैला तऽ हम जुतियाबऽ लगबो सोचला। अरे सर हमरे पेट पर लात मारे के चलवाई, सब सबर के हम ही दुश्मन छियौ तोरा। आय कथी तोरा पेट पर लात मारि देलियो हँ आय? सर तू हमरा सोना के छीन ले ले। हो हो हो, जब तोरा उ एक बेरी में कहि देलको कि उ तोरा नहीं चिन्ही ह त कैला तू अपन बाबो के परेशान करै छ? रे सर यानी माँ तो एकरो भाव बना देले, आ वनी माँ ओकरो भाव तो बना देले हमरा। ओनी महा? अरे कथी ओनी महा? रे सुखदीपुर वाली आइलो। रजा जा सोचि रहल छी अहाँ, चलू घर। सार बेटी आबिते मातल आँखि में भरि देले, देखी त भरि। देखी भैया, देखथिन केना मारी हमरा। है तो ओते कैला प्यार दुलार करे चा, पकड़ा घीचा ला जा। हमरा बताई घीचै त देखै छी घीचै त मारी सबटा सब घीचत रह। देखी त कते एकर मन चढ़ि गेल है। सिक्योरिटी गार्ड बनी है ओकरा। पकड़ के ला जा अपने तू। की अब अहाँके मन में, अहाँके मन में हवा की केला ना करै छी? अब कहू ना अहाँके मन में कर दिया कैला एना करै छी? कहू ना हमरा 1.5 लाख रुपया लेने छी कि नहीं लेने छी? यौ देखू त केना करी है ई। ऐ सारे सार सुहर दे मुहे निकलबे कि लात जूता खिया के निकालियो। भैया उ छोड़त ना, हमर टेंशन करत ना, पहिले जत जाई तत अपने लफड़ा बतियाइत रहे। रुका ना कन्या, तोला से विशेष लोचा हमरा में आवे। ऐ फरियाबा ना पहिने। ए मार दे लोचा लोची वो नहीं करिया, जा लोचा पोखरी पर एने नहीं होता। कैला कैला एकरा लके जाई रूम लके स्मूथ करै छी, ये जल्दी सब बिना कई हरिया के पकड़ब हम। देख लही जब भकर ले मुहे में कोच देबो ईटा है। बेसी भरा लबा कथी छी हम थाना में जे एक बार धा देब नै तो होश सब निकल जाए। रहो बे हो हो, स्पेशली तोरा कहै छियो, तू एकरा लके जाइबा कि नहीं जाइबा? अरे तू सब फोरियो ना हमरा के बीच में पारे छे। लके एलह कैला आय लके आलिया नहीं हम आइया हुनका लके लके ये कांदना। चल ना चल ना, फोन तोर भाई जे या तो सार काट दे तू केहन हो जे। देख ले बाबा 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 भाइयों के पैसा ठेक लेने छी गाय गाय के 7 दिन जब ओकरा ढवा ठेक लेने छी, हमरो हमेला फसला लेने के केन छै के भाल नहीं होतो गे के सुख नहीं रहबे के के हमरा घर वाला में तू ताज जाबे के रात को ला बच्चे पुलिस के बुला के रुक रुक तो अपने पर रुक। चलू त घर में। सार बेटी के मुंह में चप्पल कोच के मार छली तैयो नहीं कुछो फील भेलिया। उहे बे करत थुथुरे यार। ठीक है चल चलू, परेशान भ गेली हम। अहाँ कहै छी बालू गेस्ट है, हम की जाने गेली ई होतै। चलू सार बेटी के केहन दांत है, चप्पलो खोइ दे देलकै। चलू जे भेली से भेली। एगो बात यौ, कथी कहू? अहाँ के नाम ले छलौ हे, हम चिन्हबो नहीं करै छी ओकरा, ओने अहाँ के खोजायल छल ग नै त देखने होती त हमर नाम चर्चा लिय लगल। हाँ है उ सार कनी चालू के एगो में दूगो लगा के कह देलक केकरो घर फूक देलक। हाँ। चल हमहू कनिका लिख लै छी। जा जा गे गे जीजा के बैग में से सब निकाल लेलिया। गई डर सब देखली कते नीक कॉपी सब है। आइया त नीक है के तब तो ओकरा बैग में भीड़ में बढ़िया लग गया आइ सब इम्पोर्टेंट सामान सब रही आके ढवा तो खोज छी। गे एहन बात नहीं बाती, हमरा अपने देना माय 500 रुपया। तोरा माय कहाँ देने रहो? माय त 50 रुपया देले रहो मात्रे। 500 रुपया रही देने। त केला हाथ रहे छी बैग सब के? ले अपन बैग सब होइत रहे से बहुते बड़का भारी बात भऽ गेलो आइ। जमा गे गे जेना जमा उठी छे बियाह हो त ससुर केना बास करबी आइ? बहिन जरा उठी जो ठीक छै से। त तू केना हमरा पे इल्जाम लगबी छी से एना कहौं थोड़ी छी? हो त देखलियो तब ने कहै छियो आइ। हम चोरनी छी आओ। चोरनी निकालियो त भरे के नहीं बाजब हमरा पर, सौतीन जी का लड़नी हमरा जरे बुझले कि नै? हम चल जाइत रहबो। ये चल जाइत छै केकरा के धमकी दै छी गै आइ? हमर कथी तोरा घर चला दै छै से तू रहबे त आर नहीं रहबे त हमरा दुख पड़त। ले ले ठीक है हौ जीजो एना झरै के बोलिया तू एना झरै के बजिया। आगे हां त ओने बार निक लगई हो के ई चल ना घूम जइबे हमरा छोरे? नहीं जइबे हम, ये नहीं चलबा। नहीं जो रह ही बैठल झूठा के गाल फुला त रहू ना झरै के बोली छी जे। सर हम कथी के लपौर में पड़ गेली। हमरा त याद छल कि 1.5 लाख रुपया दे देने छियै, हमर बहु बनल पूरा पानी फेर गेलै। तो केला करे ता दिमाग खराब करे ता हमरा। हमरा पर केला उड़ के ये ना भैया चलो ना स्टेशन कनी। अरे हम करे स्टेशन जब कायदा जो हम गाय पर लगबो। दे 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 केना चिक रही टोला में भैया चलो ना स्टेशन। उ कथी कहे उ लिख देबै निवेदन। कोनो निवेदन पिदाब नहीं, हमरा दिल में आगि लगा, दिल में अते सपना सजौने चली। हम अपना बाऊ के कन कन्विंस करने चलिए आप पूरा कन्विंस पानी में चल गेलै। भैया इनका तो बियाह नहीं भेल छलै तऽ ओते टेंशन बुझाइ है। हमरा तऽ बियाह कैला एते दिन हम रहि गेल छलियै घरवाला पर, आ से घरवाला हमरा एना करैया। तो तो बैठा बैठा तो असर के हर तो तो बुझा। भाईजी सुनते ना कथी कहै छी किनका? भैया भाई के लेके एतै। हम कहलियै हमर घरवाला हमर मुँह देखत तऽ भरि पजा के पजियात, लेकिन कोरफुट्टा चमेटे चमेटे मार देलक आ घर से भगा देलक। हम नहीं छोड़बै, हम पुलिस थाना जबै तऽ जबै। गे माय गे, हम लेकिन बहुते आदमी खराब छी। केकरो 1.5 लाख रुपया लऽ कऽ आ बेचाराके निराश कऽ देलियै, लेकिन हमरा एना नहि करऽके चाही। खैर, आब छोड़। आब कुमारमे जे करली से आब थोड़ी ने करबै। आब बियाह भऽ गेलै, आब नीकसँ रहबै, अपने घरवलाके मानबै धानबै तऽ हमरो घरवला मानतै। आब कतेके कथी खैलियै नहि खैलियै, आब झूठोके एखन हम सोचै छी, बेकार सोचै छी। हम नहि सोचबै। कोइ हेबो नहि करी घरे, नीको नहि लगैया। कतऽ जाउ घूमऽ? सोना के है? केकरा छी घर लगा देने यार? गे भाय, हमर भौजी है। रुकू, आइली आई। केकरा छी घर लगा दे? बोलू ना। कैला ओ तोर से ओकियाइ छी? आये दिनो अकेला घर लगा दै छियै। आइयै, अहाँ केकरा बिना पूछले घर में ढुका देने छलियै? गे दैया, अहाँ के साथी तऽ छल चलि गेल, अहीं के भेंट करायल छल तब घुसा देलियै घर में। हमरा से पूछलियै को बाजी? पूछे पर है नहीं आदमी के। कोन हाकिम दरोगा कखनो हम की जाने गेली, देख जाइ छै हम ओतऽ से सबके हम पूछने घूमू से सोना के अहाँ के छी, के छी से कोन किया के। ई भाई खौ कि केहन होतै की जाने गेलियै। एतऽ कहूँ आदमी चनकलै? नीको से पूछी छी तऽ लगै छन क नहीं तऽ एकरा जेहन चनकी नहीं अभी केकरो। खसली खसली खसली। गे किछि मारबो कर छी तऽ बुझे गे मत सुन गे, नहीं सुनाय तर मार कि हम खेल खेल के मोबाइल के हैंग मारा के धो देलकी। मोबाइल हैंग नहीं मारा वाला हमरा कोनो काम लगैया? हम फोन करै छी मात्र आ फोटो रखै छी आ से आइल हक तऽ ठेकने हब मोबाइल के। तभी लड़का कथी भऽ गेलो? करे भीड़ हमरा मोबाइल बस आ भीड़ में तऽ माय से बात कर ना तऽ गेम के हे हे हे। भरि दिन माया से बात करिए। आ बजी जाए भरि दिन माय से बात करू। कनिका देर तक खेलू नहि तऽ ला मोबाइल ला मोबाइल कर रग रहै छै। कनिके देर खेलली ही आय? लोग के टाइम टेबुल कोनो चीज होई। तू तऽ खा ले छै मोबाइल लऽ के बैठ रहै छै, खा ले छै मोबाइल लऽ के बैठ रहै छै, कोनो काम तऽ सुझाय ना हो बन ठीक है के। तऽ कोनो काम एना घर में तऽ कोन काम करी हम? काम है बड़, तोरा करे के इच्छा न हो। एना नहीं बाज गई दीदी गई, एना नहीं बाज। देखली, अब इहो बात तोरा लाग गेलू। एक बिता के तऽ छे नहीं आ छेद पर छेद लगी बात के। तू तऽ एना बात बजै छी। कथी एना बात बजै छियै? समझा के कहै छी तऽ नहि बुझै छै तऽ मारि बैठै छियौ। अइ लाल छै, कथी करऽ लगी आय? बौकी देवी छू देलको, आब दिक लागि गेलो ना? कहले एना गुमरी छै हमरा पर, जोने जोने खा लिहे, जोने नहीं निक लगी हन मुँह। हंस नहीं, हंस के हमरा भुला ले रहै छी। कैला तोरा हम पोहला के बजबो। हट, हमरा जरल जरल बात कऽ के फुसलाबै छै हमरा आय। आइ गे, आइ गे, तू हमरा धक्का केहन के मारि देले गे? अति बेटा के जान तऽ छै आ मातल छै, मार करेला खून करबे हमरा जोरे। ठीके हेले, हम तोरा बुझि गेल, हम तोरा भारी लगै छियौ। गे, तू कैला हमरा भारी भऽ जइबे आइ? अपने बजै छै बात बड़का बड़का। चुप गई चुप, हम जाइ छी खा लैला। जो जो ना खा लिए है छोड़ के याद जैते क्या ना गेलियै। अत बेटा के जन तऽ पेड़ के धऽ देने हब। लोग के भाई बहिन अभी तऽ काम काज कैलक, नीक बेजाय बतियैलक, आ ई तिल बिखनी हमेशा हमरा जरे रहै लड़ते। हुचकियो उठि गेल। गे पानि देबे नहीं देते ई छौरी उठल काठी एक नंबर। दीदी। टाटा चलि एली एगो गेली एगो। आँय? पता लगले मर्दबा के। पता लागि गेलो? कतऽ ह? हाँ, एक ठिमा दीदी गेली गा, कोरफुटा गलो नहीं मिलल के आ एक थप्पड़ बैठा देलक के गाले में। देखै छी चेना होते, देखै छी। कैला बैठा देलका? कोन गाँव में छलो है? गाँव के नाम हमरा नहीं मालूम है दीदी। सुनू ना, हम केना करहु आब? उपाय बताओ ना कनी, नहीं तो हम मर जाब दीदी। मर जा। हे हे हे, कैला एना करै छै? कोन बुद्धि तोरा हम दिअ? आ मर जब तऽ हमरा कथी कहै छै? साइकिल आबऽ ग ना, जब भेट गेलो तऽ। हमरा बुते नहीं माने वाला, पुलिसवा सबके लऽ जाय पड़तै। पुलिसवा सबके लऽ जाय पड़तो? हाँ, कहलकै या गलफुल्ला भैया, हमरो बुते नहीं होय वाला हो, जा तू एक सल्लाह कथी करबा, थानामे जेबा आ कि कथी करबा से अपन समझा। तऽ आब हमरा पर पड़ि गेल तऽ हमरा तऽ करऽ पड़तै कुछो ने कुछो। दीदी, अहाँसँ सुझाव लै छी, कहू ने। हमरा से सुझाव लेबा तऽ हम इहे कहबो कि जब बियाह कहिए लेने छ साँय तऽ लऽ आबऽ साँय के सौतीन के एक ठमन रह। कथी से होय वाला है? नहीं होय वाला छ त जान जे करबा से करी, हमरा माथा दुखा नहीं बजाबै एते। दीदी बुझै छी जन जाइत तऽ कुछो नहीं होतै आ नहीं आबे तऽ कुछो होतै। सुन न भैया मत होतै कुछो कहियो ना, हुनका थाना फौजदारी करतै आ जते पैसा करू लगतै ने से हम तिरबै। ए तू तिरबह आ ओहि बीच में हमर घर वाला पड़ो। आ नहीं पड़ती तऽ केना होतै, हम अकेला कथी सब करबै? नहीं हम अपना घर वाला के ओहि सब में नहीं जाय देबो, कहूँ कुछ उल्टा सुल्टा भऽ गेलै हमरे घर वाला के हथकड़ी लागि जाय तब केकरा जाके बाउ बाउ करब हम? आँय तऽ एगो हमरे समस्या रहै तब ना, हुनको तऽ अगर अपन भाई सहोदर तऽ भाई है, भाई के पाल पोस के जुआन कर देने, भाई अब अपना पैर पर खाड़ भऽ गेल है आ ओकरा भाई के लागी हम निम्नो बात बजै छी तऽ ओकरा कटाउस लगै है तऽ उ कथी जेतै ओहि सब में पड़ऽ लागी। अहाँ तऽ ऊपरे ऊपरे लोकै छियै दीदी, कहियो ना बल्कि हमरा घरवाला के जाय दिए के मन ना हबे। है, हमरा से नहीं कहै छी खोलि के। हमरा नहीं बजाब, जा न घर में ले सुतल छी हवा में कनिका माथा दुखाय, केकरा अपन दुख कहू आ सब आबि के अपन दुख हमरे कहै छै। हमरा कहू ना अहाँ के दुख हम सुनबै। देखै छी देखी केना झाड़ै है, की करू हम, हमरा तऽ देह में खलबली हबे धऽ लेने, की करू उरी बिरी लागि गेल। जा न घर में पंखा में, पंखा में जाओ, पंखा में गेला से सुतला से हम आराम भऽ जेबै। कहू ना कनी एसी किन दियो? एसी नहीं चाही तऽ हमरा, एसी नहीं चाही हमरा, घर वाला चाही। हम घर वाला के मुँह देख लेब हमरा चैन भऽ जायत। हम घर वाला के आइ अचरा में बांध लेने छियो, आइ कि बांधने छो सौती तऽ जाके खोलेबा। आइ अचरा में बांधे वाला जे रहती नहीं तऽ कब के ना बांध लेने रहती हम, आ नहीं जीती हमरा घर वाला से हमर घर वाला दूर। जैसे कनी नहा सोना लिया, घर वाला बिना हम रहब, हम गांव के पंचायत के होय आ जेकरा होय हम बैठेबै आ एहने कान में औरी धके सुतल रहू, बुझली? छोड़ कान में ठेकी धके सुतल हवा केहन रहबा। कते चिचियाइ में एकरा मन लगै है, साँइ के जे दिन में काबू में करके ते दिन में काबू में कैबे नहीं कैलके, अखनी साँइ है बियाह है कहले ने सनुरा देने दोसर के तबिया हमरा लागी भैया के जाय देथुन ना, भैया के जाय दी कैला मुँह आन रखने छ भैया ला हमरा ला भिन होय देना फट देना ये भिन करवा देलक। अखनी बच जाइया हमरा घर में कते बदमाश छलै अर्जुन मासा तऽ हमर घर वाला हम जनै छी ने, ई आइ काल्हि मौगी क्या ने गेलै आ से अब तक कान भरि देलकै तऽ केना जाउ ओकरा मुसीबत में साथ दिया, जानो दुनू साय बहू अपन आ सौतीन ओकर। ओए डमरू। हाँ बाव कतऽ जाइ छौ एनी? तू एम्हर कतऽ जाइ छै? घरे जाइ छी, तू एनी कतऽ जाइ छौ? हम काम एकला छी, तोरे जे काम बौआ छी। हाँ बाव आब नहीं बोइबो, सही बात कहियो। करी करी सही बात कह ना हमरा। आइ के बाद हम केकरो काम में दखल नहीं देबो, नहीं हम दोसर के काम में जइबो, दोसर काम में जाइ छी तऽ बाबू अपन काम बिगड़ जाइ छौ, बिगड़ जाइ छौ कि नहीं जाइ छौ? बिगड़ जाइ हौ की? तऽ आइ तोरा से हम शपथ खाइ छियो, हेलमेट निकाल, हेलमेट निकाल ना तऽ देखी तोइरो देतै। हाँ हेलमेट तो पर धरा, आइ तोरा से हम शपथ खाइ छियो कि आइ के दिन केकरो काम में हम नहीं जइबो, अपन काम करबो, जे कबो से करबो बाऊ। जे करबी ना? हाँ ला अब लगा ला। अब हमरा पर विश्वास छो ना बाऊ? रे साथ तोरा पर हमरा विश्वास ना हो, तू गिरगिट छे। गिरगिट नहीं छी हम जे आब गहमन सबके डंक मारबै। तू डंक मारबी? हाँ। साइकिल में से उतर। हैं? घर है जो, घर से कनो नहीं जाए है। अच्छा ला जाइ छो, हैं? जे काम से जाइ छो, हाँ? हाँ। से काम बढ़िया जी का क क बेला हम घरियो रहो। हम आवे छी जो। बाबू बढ़िया जी का जा। बाबू ससुराल जाइ छो, हाँ? आय जाइ छो? ए सार हम सब दिन ससुराल जाइ छी। आय। आ, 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 आ। डर नहीं होइ छी तोरा। एक दिन जी जाइ छी ने सब दिन कर ससुराल जाइ छो, ससुराल जाइ छो, ससुराल में हलुआ भेल होइ।